बजा दियो ना। हम ई नहीं कहै छी जे जहाँ जे पाइ से दियो, एक बेर थपड़ी बजा दियो ना। नहीं बजेता। बाबा सबके नहीं नीक लगै छै। बाबा सबके की नीक लगै छै बुझलियै? बुझि गेल हेबै। बाबा सबके नीक लगै छै। अरे खुदा, मेरी गलती को माफ कौन करेगा? मेरे हंसी को हिसाब कौन करेगा? अरे खुदा, अरे परवरदिगार, अरे माता रानी मां जगदम्बा, मेरे बरुआ के मामा राजकुमार जी को सलामत रखना, वरना छलकत हमारा जवनिया ये राजा पर डांस कौन करेगा? आओ, कार्यक्रम आगाँ बढ़बैत हम सब किछु करी के चेंज करैत अपन मिथिलांचल में कोनो भी शुभ काज होइ छै तऽ सबसँ पहिने एकटा विध बात छै जे हम सब ब्रह्म स्थान जाइ छी और हमर माँ बहिन सब आइ सेहो ब्रह्म स्थान जाकऽ एकटा विध होइ छै घोड़ा चढ़ाबै के। आओ, हम सब किछु करी के चेंज करैत कार्यक्रम के किछु नया अंदाज दैत मंच पर आमंत्रित कऽ रहल छियै, जिनक किछु दिनक बाद सुंदर सन एकटा एल्बम भांग के डिमांड बढ़ल बा, सुंदर सन एल्बम मार्केट में आबि रहल यऽ। आओ, ओ छथि सुश्री पूजा मिश्रा जी, जे कि अपन मिथिलांचलक कोना कोना में अपन आजू आवाज के जादू करला के बाद एहि सुंदर सन अहाँके पवित्र भूमि ललापट्टी गाम में उपस्थित छै। हुनका लेल एक बेर आशीर्वाद स्वरूप थपड़ी हेबाक चाही। अपन मिथिलांचलक उभरैत सितारा, अपन मिथिलांचलक बेटी, जिनका अपने सब ऑडियो वीडियो यूट्यूब के माध्यम से देखैत आबि रहल छी। आ हम ई बता दी